प्रजातंत्र एलै, लोकतंत्र एलै, गणतंत्र एलै, तैयो अखन तक बाबुए साहब सबके चलैत रहते, ओकरे खानदान के चलैत रहते, ओकरे नाती पोता के चलैत रहते, ओहि किस्म के जे समस्या छै ओकरा उन्मूलन केनाइ जनमत पार्टी के एकटा प्रमुख एजेंडा छै। और एहि खातिर जनमत पार्टी के नामो राखल गेल छै जनमत पार्टी, यानी कि जनता जे कहते से करे वाला पार्टी। जनमत, जनता जे मत देते, जनता जे कहते, हम अहाँ जे कहबै से करे वाला पार्टी जनमत पार्टी छै। ई एकटा प्रमुख भेद बुझऽ पड़लै। दोसर पार्टी में अखन की होइए जे की हेतै ओ नेता निर्धारण करै छै, ओ बाबू साहब सब बैठ के निर्धारण करै छै, ओ काठमांडू में बैठ के निर्धारण कए लै छै, ओ ऑफिस में बैठ के निर्धारण कए लै छै, ओ होटल के कोठा में बैठ के निर्धारण कए लै छै, अहाँ सब पूछै नहि छै। लेकिन जनमत पार्टी तही द्वारा अगर जन्मो भेलै और एहि द्वारा जनमत पार्टी कहै छै जे जनता सबसँ बड़का होइ छै, जनता जनार्दन होइ छै, संप्रभुता जे छै ओ जनता में निहित होइ छै, जनता से बड़का कोई नहि होइ छै। और ताहि खातिर छोट से छोट काम हुए या बड़का से बड़का काम हुए ओ जनता से पूछ के होबाक चाही, जनता जे कहलकै से होबाक चाही। ई जनमत पार्टी के धारणा छै। ई बात एकदम स्पष्ट रूप से बुझू। और एहिठाम अपने सब बहुत दिन से राजनीति देखै छियै, पचासो बरस सैकड़ों बरस से राजनीति देखै छियै, लेकिन अखने हम किछु माता सबके देखलियै आबैत, अखनो अहाँके खाली टांग यऽ, ओकरा टांग में आइ चप्पल तक नहि छै। जबकि एहि नगर पालिका के बजट 5 बरस के साथी कहलक कि 5 बरस के बजट जोड़ देबै तऽ 4 अरब रुपया होइ छै। जे नेता सब के हैसियत एकटा साइकिल चढ़े वाला नहीं छलै, आइ के उ 1.5 करोड़ 2 करोड़ के गाड़ी चढ़े छै। 3 जगह पर बड़का बड़का मकान आलिशान बंगला जोड़ लेलकै, लेकिन जनता के हालत ई छै जे आइयो के एलै तऽ खाली टांग एहिठाम आबऽ पड़तै। ई दुर्दशा जनता के छै। ई देखे लए मिलै छै एहिठाम जे बच्चा एलै, बच्चा के देखियौ अधिकांश बच्चा के देह में खून के कमी छै, बच्चा के खाय लए नहि मिलै छै, जे उचित पोषण मिले के चाही से नहि मिलै छै आइ के बच्चा के। जे महिला सब एहिठाम देख रहल छै, महिला सबके अधिकांश महिला 60-70% महिला के खून में कमी छै, देह में खून के कमी छै। आइए कही हुनका सबके प्रसव वेदना हेतै एहि क्षेत्र में एकटा कोनो अस्पताल नहीं है जाहिठाम ओकर इलाज भऽ सकै छै, जाहिठाम ओकर डिलीवरी भऽ सकै छै, ओ छटपटा के एहिठाम जान दैके लेल मजबूर छै, से अवस्था छै। ताहि दुआरे हमरा अहाँके बुझऽ पड़तै जे आखिर नेता सब जकर साइकिल चढ़े के औकात नहि छलै, ओ बड़का बड़का आइ काल्हि 2-2 करोड़ 2.5 करोड़ के 3-3 टा गाड़ी 4-4 टा गाड़ी कार लए कऽ घुमैया, ओ 10 जगह बंगला जोड़ लेलकै, 10 करोड़ के पैसा कमा लेलकै, लेकिन हम अहाँ जनता आइ भी एकटा बिना चप्पल के चले के लेल मजबूर छियै। आइ के अहाँके बच्चा भूखल विद्यालय जायके स्कूल जायके लेल मजबूर यऽ, ओ कथी खातिर? ई बात, ई भेद बुझऽ पड़तै। तऽ हम ई बोतल देखाबै छी, बोतल में की छै? पानि छै। हम बेसी नहि एकर समय लेब अपने सबके। ई बोतल में की छै? पानि छै। अब एहि पानि लए के अहाँ जे चाहबै हमर आँच पजरि जाय कुल्हा में तऽ हम बच्चा के लेल खाना बनेबै, से भऽ सकै छै? एहि पानि लए के आँच नहि पजरतै। कुल्हा में ढारबै तऽ जो आँच पजरल रहतै, जो धधरा होइत रहतै, ओहो की हेतै? मुझा जेतै और अहाँके बच्चा के लेल खाना नहि बनतै, अहाँके बच्चा भूखल रहतै। ई भेलै राणा काल के बाद, पंचायत काल के बाद। पानि के बोतल छै। अब ओहि पानि के बोतल में लिखल छै पवित्र जल, लिखल छै, एहिपर लिखल छै पवित्र जल। अब ओहि स्टिकर के हम उड़ा देलियै, एहिपर लिख देलियै जे नहि एहिमे मट्टी तेल छै। पानि भीतर में वएह बात छै, पानि छै, ऊपर से की केलियै स्टिकर लगा देलियै, दोसर कागज साटि देलियै, ओहिपर लिख देलियै मट्टी तेल। आ तब ओहि लए कऽ जेबै आँच पजारत, तैयो आँच पजारतै? हमरा से कहू पहिले। नहि पजरतै। कथी ले? ओहि भीतर में तऽ पानि छै, ऊपर से स्टिकर लगा देलियै, ऊपर से नाम लिख देलियै मट्टी तेल, ताहिसँ आँच नहि पजरि जेतै। तैयो नहि पजरतै आँच, तैयो अहाँके घरमे उजाला नहि भऽ सकै छै, तैयो अहाँके घरमे खाना नहि बनि सकै छै, तैयो अहाँके चूल्हा चौका नहि जलि सकै छै। फेर एकटा व्यवस्था परिवर्तन भेलै, बड़का क्रांति भेलै, 47 साल के क्रांति भेलै। 47 साल के क्रांति के बाद कहलकै नहीं, ए स्टिकर के फेन उड़ा दियो, ए पर लिख दियो आब डीजल छै। फेन हम अहाँ लिख देलियै, वएह बोतल वएह छै, वएह खानदानी बोतल छियै, ए पर लिख देलियै डीजल। आ तब गेलियै आँच पर, आँच पजरतै तैयो, तैयो ने आँच पजरतै, तैयो अहाँके आँच नहि पजरतै, तैयो अहाँके बाल बच्चाके भुखले रहऽ पड़तै, तैयो अहाँके खाना नहिए बनतै घरमे। वएह भेलै लोकतांत्रिक व्यवस्था। फेर आंदोलन भेलै 62-63 सालमे, कहलियै गणतंत्र एलै। फेर एक बेर की केलियै एकरा, फेर पुरनका स्टिकर के हटा कऽ फेर ओहि पर चिपका देलियै दोसर कागज साटि कऽ और लिख देलियै ओहि पर की एलै, पेट्रोल भए गेलै, से लिख देलियै गणतंत्र। तेल बेचुआ सब बहुत तेल बेचलकै, ओहि पर स्टिकर की लगा देलकै, पेट्रोल छै। लेकिन भीतर में छै की, वएह बोतल छियै, पानि वएह। तैयो अहाँ आँच पजारऽ जेबै, आँच नहि पजरतै। तऽ लौड़ो काल में अहाँके आँच नहि पजरलै, रजो काल में आँच नहि पजरलै, पंचायतो में आँच नहि पजरलै, लोकतंत्र प्रजातंत्र एलै तैयो नहि आँच पजरलै, और गणतंत्र आबि के तैयो आँच नहि पजरै के एकेटा कारण छै, लेवल स्टिकर तऽ बदलि देलियै, एहि पर की लिखल छै से तऽ बदलि देलियै, लेकिन आदमी की रहलै वएह रहलै, बोतल वएह रहलै, पानि वएह रहलै, आदमी वएह रहलै। ई बात बुझऽ पड़तै अहाँके। शासन छलै एकटा बड़का शासक बना देलकै, ओकरे ओकरे खानदान के शासन चलैत रहलै, जेकि अहाँके दमन करै छलै, शोषण करै छलै। और अहाँ बड़ा बुजुर्ग लोग सब पूछब काहे शोषण करै छलै। अगर एकटा महिला पर कोनो अत्याचार भए के जाइ छलै पंचायती फरियाबऽ, तऽ ओहि महिला से पहिले बलात्कार कयल जाइ छलै, तकर बाद मात्र पंचायती कयल जाइ छलै। से करे वाला या खानदान सब छै, या बाबू साहब सब छै। ई बात बुझऽ पड़तै। वएह सब छै जब मरिचमान सिंह के प्रधानमंत्री छलै तैयो मंत्री बने वाला वएह खानदान के लोग सब छलै। जब प्रजातंत्र एलै तैयो माधव कुमार नेपाल के सरकार में मंत्री बने वाला वएह सब छलै। जब गणतंत्र एलै तैयो मंत्री बने वाला वएह सब छै। तऽ आदमी तऽ वएह छै, आदमी वएह रहलै, खाली ओकर लेवल परिवर्तन करैत रहलियै। अहाँ ओकरे बारम्बार वोट दैत रहलियै, ओकरे बारम्बार जितबैत रहलियै, ओकरे बारम्बार मंत्री बनबैत रहलियै, जकर कारण भेलै जे आइयो कभी अहाँके चूल्हा चौका जलैके अवस्थामे नहि छै, आइयो अहाँके बाल बच्चाके भुखले रहऽ पड़ै छै, आइयो अहाँके बेटाके कमबै खातिर विदेशे जाय पड़ै छै, एहिठाम रोजगारीके ओकरा कोनो सम्भावना नहि छै। ई दुर्भाग्य रहै। ई बात एकटा प्रमुख बात खाली याद राखब जे एहिठाम अहाँ जे कतनो नाम बदलि के चलि आबै छै पार्टी के, अहाँ बुझियौ जे वएह खानदान अहाँ पर राज कए रहल यऽ, वएह आदमी राज कए रहल यऽ। बार बार नाम कतनो बदलि लिअ, बहुरूपिया सब नाम बदलै छै, घंटे घंटा पर नाम बदलै छै, ताहिसँ दोसर आदमी नहि भऽ जाइ छै। एहि बोतल पर 10 किस्म के स्टिकर लगा देबै, दोसर चीज ई पानि अपने मने पेट्रोल नहि बनि जेतै। ई बात बुझऽ पड़तै। आदमी वएह रहतै, वएह आदमी छै। काल्हि के अगर बाबा दादा राज करै छलै, आइ काल्हि अपना राज करतै, काल्हि के बेटी के पोता के राज करतै और हमरा अहाँके शोषण करतै। ई बात, ई विभेद बुझऽ पड़तै। एकटा बात। दोसर बात हम कहऽ चाहै छी, बड़ी आसानी से हम अहाँ की करै छियै, वोट के बेच दै छी। ई बाबू साहेब सब आबै छै, 2000 4000 5000 रुपया अहाँके दऽ दैया, कहियो मोस लटका दैया अहाँके दुआरि पर, कहियो 2 किलो लड्डुए लटका दैया और वोट जाके हम सब दऽ दै छी। ई सिर्फ वोट नहि छियै, ई हमर अहाँके बाल बच्चाके भविष्य छियै। अहाँके बाल बच्चा काल्हि अगर नमहर हेतै तऽ ओकरा एहिठाम नौकरी मिलतै कि नहि, कि ओकरा भी मरे खातिर विदेश जाय पड़तै, ई बात के निर्धारण अहाँके वोट करै छै। आइ बड़ी आसानी से 5000 रुपया दैया, लोग लऽ लै छै, लेकिन बदला में की होइ छै तऽ अहाँके बाल बच्चाके मरे खातिर ओहि दुबई कतार के मरुभूमि में जाय पड़ै छै। ओकरा एहिठाम कोनो पढ़ाइ नहि होइ छै, ओकरा एहिठाम कोनो नौकरी नहि होइ छै। ई बात बुझऽ पड़तै। हम सीधा हिसाब कऽ के देखाबै छी। अखने हमर एकटा मित्र कहलक जे एहिठाम बजट छै, 5 बरस के बजट आबै छै 4 अरब रुपया, हाराहारी में 4 अरब बजट एहि नगर पालिका के छै। आदमी 40,000 का हाराहारी में छै। एकटा परिवार में अगर 10 आदमी के मानि दियौ तऽ कते भेलै, 4000। आदमी, 4000 परिवार, यानी कि सीधा अगर हिसाब करबै ओहि 4 अरब रुपया के जे सरकार पठबै छै एहिठाम, ओ सरकारो के पैसा नहि छै, हमरे अहाँके पैसा छियै। ई बात बुझऽ पड़तै। अहाँके बाल बच्चा जे विदेश से कमबै छै वएह पैसा लूटि लूटि के सरकार लए जाइ छै। अहाँके बिस्कुटो किनै छै तैयो ओहिमे पैसा सरकार लूटै छै कि जे बिस्कुट के दाम 2 रुपया छै ओ बिस्कुट अहाँके 10 रुपया में कीनऽ पड़ै छै, 8 रुपया तऽ सरकार लूटि लेलकै ने। अहाँ फोन करै छियै जे फोन अहाँके 10 पैसा में होइ छै, इंडिया में होइ छै ने 10 पैसा में फोन, एहिठाम अहाँ की लैया मिनट के 4 टका लगै छै, मिनट के 2 टका लगै छै। ओ की करै छै? सरकार अहाँसँ हरेक तरीकासँ लूटि रहल छै पैसा। ई नहि बुझू 4 अरब रुपया सरकार के छै, ओ 4 अरब अहें से शोषण केला पैसा छै। और जब ओ 4 अरब अहें के नाम पे एलै तो की करै छै नेता सब ऊपरे में काठमांडू में बैठ के खाइ छै, कोठे में बैठ के खा जाइ छै। हमरा अहाँके पतो नहि चलऽ दै छै जे कते बजट गेलै आ कतऽ खर्च भेलै आ कथी में खर्च करबै, ओ हमरा अहाँके पुछियो नहि जाइ छै। लेकिन सोचियो अगर सही आदमी रहते और आदमी नहीं रहते, मानियो ओ पैसा अगर सीधे चलि एलै, और जेना एहिठाम डिहबार बाबा पूजा करै छियै और डिहबार बाबा पर जे पूजा करै छियै केना प्रसादी सबके बाँटि बाँटि के हरेक परिवार में पहुंचा दै छी, तहिना अगर ओहि बजट के कुछो नहियो करबै और डिहबार बाबा के प्रसादे मान के ओकरा अगर सब परिवार में बराबर कए के बाँटि देबै तैयो एकटा परिवार के 10 लाख रुपया पड़ै छै। ओहि 4 अरब रुपया के अगर 4000 परिवार में अहाँ बाँटि दियौ तो सीधा सीधा हिसाब से एकटा परिवार के 10 लाख रुपया पड़ै छै। अहाँ कते रुपया देने हैत वोट बेचलियै? 10,000 देने हैत एकटा परिवार में, 5,000 देलक अहाँके परिवार के 5,000 रुपया दए देलक, ओकर बदला में अहाँके परिवार के नाम पे गेला 10 लाख रुपया की केलकै ओ सब उठा गेलै। ओ जनप्रतिनिधि, भ्रष्ट जनप्रतिनिधि अहाँके खा गेल। ताहि दुआरे अगर वोट बेचे के भी अगर बात आबैया तो ई बात सोचू अहाँके नाम पे कते पैसा पहिले आयल छै, ओते पैसा तऽ पहिले मांगि लिअ, तऽ बेचबे करू तऽ पहिले सुपथ मूल्य मांगि लिअ। और अहाँके नाम पर बकायदा एक एकटा परिवार के नाम पर 10 लाख रुपया आयल छै, पहिले 10 लाख रुपया लए लिअ तब जकरा वोट दैके तकरे दए, हमरा कहीं कुछो नहि छै। तऽ काल्हि के पहिले तऽ मेयर छै ओकरा लग जाउ अहाँ और ओकरा मेयर से पहले हिसाब लिअ जे हमरा नाम पर जे 10 लाख रुपया एलै, हमरा परिवार के नाम पर 10 लाख रुपया एलै, ओ पहले वापस लो हमरा, ओ कतऽ गेलै हमरा वापस लो, या तऽ ओते बराबर हमरा परिवार के नाम पर कोन काम भेलै, कोइठाम हमरा बाल बच्चा के रोजगार भेलै, कोइठाम हमरा लेल सड़क बनलै, कोइठाम हमर घर में मरम्मत भए गेलै, ओ पहले हिसाब दिअ। ई बात कहऽ पड़तै। लेकिन ई सरकार करै छै कि ओ पैसे टा नहि खाइ छै, उल्टा अहाँ पर झूठा मुद्दा लगबै छै। जब गरीब महिला देखलक ओकरा बक्सी पर आरोप लगा दै छै, डाइन के आरोप लगा दै छै, ओकरा मारपीट करै छै, गलत दुर्व्यवहार करै छै। जब देखै छै कोई आदमी बेसहारा छै ओकरा घर पर जाके डोजर चला दै छै। जब देखै छै ककरो घर पर विदेश गेल छै पैसा कमबै वाला तऽ ओकरा पर झूठा मुद्दा लगा दै छै और पुलिस संग मिल के ओ सारा पैसा खा जाइ छै। तऽ ततनी नहि छै जे हमरा अहाँके कमाइयो के खाइ लए जियऽ दै छै, सेहो अवस्था नहि छै। हमरा अहाँ पर उल्टा दमन करै छै, शोषण करै छै, झूठा आरोप लगबै छै, मुद्दा लगबै छै, मारपीट करै छै, घर उजाड़ि दै छै, से अवस्था छै। ताहि दुआरे हम एतनी बात कहऽ चाहै छी, ज्यादा हम समय नहि लेब, खाली दुएटा बात याद राखब। अगर वोट अहाँके बेचैके बात याद, वोट किनै ले याद कोई, इतनी बात बुझब जे अहाँके नाम पे हरेक परिवार के नाम पर 10-10 लाख रुपया आयल छै, या तो 10 लाख रुपया लए कऽ तकर बाद वोट बेचब, आ नहि तऽ जनमत पार्टी के लाउड स्पीकर हॉर्न छाप छै ओहिमे मोहर लगा कऽ जनता राज लाबत जे आगामी साल में, आगामी कार्यकाल में ओ 10 लाख के काम अहाँके घर में हैत। की भऽ सकै छै? बहुत आसान छै, नहियो कोनो काम कोई कर सकते, कहिनो आदमी चलि गेलै नहियो गेलै, ओहि 10 लाख अहाँके बाँटियो देबै की भेलै, महीना के 20,000 रुपया सैलरी भेलै। अहाँके घर में एकटा कोई बाल बच्चा या नौकरी करे वाला तऽ ओकरा 20,000 रुपया महीना एहि नगर पालिका में दऽ के नौकरी दऽ सकै छै। घर घर ओ नौकरी दऽ सकै छै। एहिठाम 4000 परिवार में नौकरी वही बजट से 20-20 हजार रुपया के नौकरी एहिठाम दऽ सकै छै। तो तना कए के घर घर रोजगारी लावल जा सकै छै। और जे कि एकर जनमत पार्टी के एकटा प्रमुख एजेंडा छै, ताकि अहाँके बाल बच्चा के ककरो भी विदेश जायके जरूरत नहि पड़े। अहाँके बेटा जे छै अहाँके पास में बैठल रहे वृद्धावस्था में, अहाँके जे घरवाला छै ओ विदेश में मरे नहि जा, अहाँके पास में बैठे, अपन बाल बच्चा के पास में बैठे, अहाँके बाल बच्चाके पढ़ाइ लिखाइ देखै, अहाँके माता पिताके सेवा करे, एहिठाम रहि सकै, ओहि खातिर जनमत पार्टीके योजना छै जे घर घर रोजगारी देल जाय। ओहिके लेल कोनो दोसर चीज नहि चाही। तेसर एजेंडा जनमत पार्टीके जे छै ओ छै भ्रष्टाचारके नियंत्रण। आब कहबै भ्रष्टाचार ककरा कहै छै, बहुत माता पिताके मालूम ओते नहि रहै छै। तऽ हम साधारण शब्दमे कहै छी भ्रष्टाचार कथी लए महत्वपूर्ण छै, कथी लए हमसब बार बार भ्रष्टाचारके विरोध कए रहल छी, कथी लए ई नेता सब पैसा खाइ छै तऽ हमसब विरोध करै छियै। तऽ सीधा बात बुझू, अगर काठमांडू से एकटा पाइप लाइन जोड़ि देलक अहाँके घरमे दूधे आबै खातिर पाइप लाइन जोड़ि देलक, या कोनो चीज गैसे आबै खातिर, दूधे सोचू अखन दूध के आबै खातिर सीधा काठमांडू से पाइपलाइन हम जोड़ि देलियै अहाँके घरमे, जते दूध पी सकबै पियैत रहू। अगर ओहिमे भूर नहि रहलै कतौ ओहि पाइपमे, तबे ओ दूध आबि सकैए अहाँके घर तक। अगर रस्तेमे ओहि पाइपेमे की भेलै भूर भए गेलै बड़का टा, तऽ कतनो दूध ओहिठाम काठमांडू से पठेतै ओ दूध अहाँके घर तक कहियो नहि जा सकै छै। की भेलै भ्रष्टाचार। अखन बजट भेजै छै, एक एकटा योजना बना के भेजै छै, बते सुंदर कार्यक्रम सब लगैत रहल, नाम सुनै में बड़ी सुंदर कार्यक्रम सब लगैत रहल, लेकिन की जो ओहिमे रहै छै भ्रष्टाचार, रस्ते में भूर भए गेल रहल छै। ओ भूर भए ओ रास्ता में जबरदस्ती भूर कए के ई मेयर सब, ई जनप्रतिनिधि सब, ई मंत्री सब रस्ते में खा जाइ छै सबटा, ओ अहाँके घर तक पहुँचै नहि दै छै। ताहि दुआरे भ्रष्टाचार नियंत्रण हमरा सबके एकटा प्रमुख एजेंडा छै जे एकोटा जनता के पैसा कोई खाए के नहीं चाही, जनता के एक एकटा पैसा जनता के हाथ में जाए के चाही, ओते बराबर के काम होय के चाही, ताकि हम सब एहिठाम जनता राज लाबि सकी, घर घर में रोजगारी दे सकी, हरेक घर के समृद्ध बना सकी। ई एजेंडा लए के हम सब अगाड़ी बढ़ि सकी।